सबके साने माट घर में खाली रहै है कन। यो अहाँ हमरा पर किया एते हल्ला सबके देवरा चलि गेलै घाट पर, अभी तक ई पिछुआले है कन। अहाँ के जे प्यार की जे भाभी जे अथी है भाभो तकरा ले रुकल छियै। कहियो ना जल्दी चल दे तो ओतऽ पर जगह रहतै। सब देखै छियै छिट्टा सब तते भऽ जाइ है जे श्यामो घर में सटल रहै छै हरदम। बाप रे बाप, ये सब चलि गेलै घाट पर, आउ ने ये जल्दी, ये फैशन नहि भेल हन। हैया हो गेलै, आबै छी, बुझल नहि है कन। मे गे मे उठा ना, उठा ना, लिअ ने, चलू। छिट्टा लिअ। कथी उठैए दीदी? अहाँ लिअ ने उ ई वाला। हाँ। यौ एकरा कथी लए अलग कऽ देलियै? छिट्टा में ने धऽ दितियै। उएह ने, लाउ ने, हम एक हाथे पकड़ि लै छियै। और हमरा घर में सब होशियार। रहै दियौ ने, रहै दियौ ने, बढ़िया में दियौ। नहीं रहै दियौ ने, रहै जेतै तऽ दियौ ने। ठीक है ना। यौ आग लागि जेतै। नहीं हे लागि दीदी, जेतै। हे भगवान दीदी, के अलग पैसा जेतै, के हाथे लऽ के लऽ लेथिन चलै अपन। छी। ओकरा हाथ के दऽ दियौ ने, लऽ लेतै। रुकू रुकू, अहाँ ई पकड़ू, ई ओकरा दही दे। की ले लिउ अहाँ? एनी पकड़ ने तऽ पैक जाब। हाँ चल, एकरा अहाँ पकड़ू, पकड़ू। केना लऽ कऽ जेतै दीदी? चलू ना, जेतै ना, सब सब दूर है कनिया, तऽ बगल में घाट है। अब भैया सब भगवान के दीनानाथ के महिमा है खन, सब कुछ हो। रुकू ना, पहले हमरा निकले देना आगे, तब पीछे से ये भाईजी के निकले दियौ ने। हाँ गीत आर गाइयो ना, गीत आर है गबै। गीत गाइयो ना। DJ Rakesh Raj, DJ Rakesh Raj, DJ Rakesh Raj. के पात पर उगेलन सूरज मल झाके झुके, हे करैली छठ बरतिया से जगरलानी, हे करैली छठ बरतिया से जगरलागी। हमरो के बेटा हो सोहाने, ऐसन बेटा से उनके लागी, हे करैली छठ बरतिया से उनके लागी। नारियर के पात पर उगेलन सूरज मल झाके झुके, हे करैली छठ बरतिया से केकरा लाई, हे करैली छठ बरतिया से केकरा लाई। हमरो के स्वामी सहाने, ऐसन स्वामी से उनके लागी, हे करैली छठ बरतिया से से, ओहि पर सुगा मेरा राय, ओहि पर सुगा मेरा राय, मार बौरे सुगा बाधानु से, सुगा गिरे सुगा गिरे मुरो छाय, सुगा गिरे मुरो छाय, गिरे मुरो छाय, सुगा सुगा गिरल मोरू छाय, सुगा गिरल मोरू छाय, सुगनी जे रोवेले बिरोग से, आदित होए ना सहाय, दैव होए ना सहाय। देखियो इहे घाट है। हाँ हो भैया, ये घाट है। कते जगह से एकरा साफ से, ओह पर सुगा मेरा राय, ओह पर उतारू ना ये भौजी, सुगा भारी मेरा राय, मारे मारा पौरे रखू ना नीचा। सुगा से, सुगा गिरे मुरा छाय, सुगा गिरल मोर आउ ना। आबै छी, रुकू। जाउ ना भौजी, अहाँ कते लेट केने छी, कन साँझ हो गेलै। सब हाथ उठा के चलि गेलै। अपना सब गोर लागियो ना। जाउ, ओने नहि जाउ ओते पानि में। आब ना की ओ करबै? भैया ज्यादा पानी में नहीं जा, जोक जादे भऽ पानी में लेता नहि जाइ ये। छियै। आउ। अपना सब छठी मैया के गोर लागू ना, बैठू। आइयो लगे। हाँ, बस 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 बस। आई कोनिया अथु छी कोनिया धऽ देलियै सुपली उपली, आ ई लिपस्टिक आ काजल उजल कहाँ से मतलब नहि बुझलियै। घर चल गेलियै? घर गेल छलियै, नहि बुझलियै? हाँ। मतलब तभी भोरे भोरे सूत के उठलियै तो वैसे ही चलि एलियै राणा माई के छिट्टा घैला सब लऽ के, तो ओहि चलते गेल छलियै कनि मनि मेकअप करै लए। अच्छा चुपचाप राणा माई के गोर लागू। चुपचाप राणा माई के गोर लागू जाके वहाँ। देखियौ ना मतलब भौजी अथी केना कर डेराय। हे हे। ठीक से आराम रहू से ना। भौजी, ये राणा माई के ठीक से गोर लागू। बौआ। हाँ। नारियल लाबा ता 500, पहले 500 पारी लाबा। 500 पारी। हे देखियौ ना, ओमे होता। अइले, हाँ। नहि जाइ छै ने से कतौ। देखै छियै जेसीबी वाला सब एना देखी, कऽ देलक ई पोता कहाँ है? पोता सब। यो है। हैं? एना कहीं माटि खड़ल गेल, कतौ ऊपर है, कतौ खबर है, कतौ खदा है, कतौ गहीर है। मारा ना बन्हक पोता सब के। एहि पर चलू। हैं? एहि पर आउ ने, ठाढ़ होइ छी। नहीं रुकू ना, एते रहू ना। डर होइया। नहीं नहीं, अहाँ रहू ना, हम छी ना, हम छी ना। आइयो वाला। ओते पानी हम केना जेबै? जाइथिन केना जाइथिन भाईजी? अरे यहाँ पर आ ना। आउ ऊपर। बाप रे। हाँ। लिअ। आओ। नहि, एते रहू, एते रहू, नहि हेतै ओकरा सबके देनाइ। देखे नहि छियै कते गहीँ कयने छै। भाईजी के ई देबै? नहि। ना। हमरा भाईजी के नारियल नारियल देबै। लाबो नारियल लाबो। आ भौजी के कोनिया दियै? पहिले दीदी ई लेथिन ना। नहि, एखन रहऽ दियौ, हम हाथ अथी करब। रुकियौ ना, पहिले ठाढ़ी उ देबै। दीनानाथ के गोर लागथिन तब ना। बैठ जाउ, अहाँ गीत गाउ दिनू। हाँ बैठ ना। आजू भोर भिनसर, आहो भोर भिनसर, आजू के दिनमा हो दीनानाथ, काहे लागल एते बेर, काहे लागल एते बेर। अहाँ सब गइयौ ना। हेयौ भाईजी, गइयौ ना गाना दीनानाथ के। आगे आगे अहाँ के तऽ देखियौ हमरे पर अटकल छी अहूँ। DJ Rakesh Raj. लेबो पकड़। नहि आबै छै हमरा छठी मैया, सब गलती सब। अहाँके माय बाप नहि सिखेलक? अहाँके गाँवमे नहि छठि होइया की? अहाँ दुनू प्राणी के गीत न गाबऽ आबैयो। की आब कहू हाथ उठा भौजी? लेलियै ना हम दुनू प्राणी, तब अबै छी तऽ गायब दियौ। ई तऽ केहन से हमरा शादी हो गेल जे खाली भरि ढीर खेलक हुर हुर के आ चित हो के पलंग पर पड़ल रह। पड़ल तऽ ओहि बेरा देखे कथी लगी गेलियै रे? कथी देखलियै? हटि कऽ बैठू, सूरज महाराज के देखऽ। हाँ। सामने से हटू ना। कनि एक बेर दू बेर गीत गवा लेता रहे हुओं पर। देखे नहि छहक भैया नहि गाबै है। ना तऽ ई कहलथिन जे ओम्हर के गीत वालू तू गायल तऽ हमरा बल बुझेबे न करैया, तऽ हम की करियै? लौ घैला लौ। हे भौजी, पहिले डगरा दियौ ना। पहिले डगरा दियौ ना अल्हड़ लाउ कहीं ना। के। दीदी तऽ कहलथिन जे पहिले घैला दी। लोक केहन देहाती गवार, भगवान हमरा कपार में साइड। उगा हो सूरुजा देवा भैले भीना सरवा, आरगा के रे बेरवा। उगा हो सूरुजा देवा भैले भीना सरवा, आरगा के रे बेरवा। बैठू ना, बैठ के ले। गइयो ना भौजी। खाली एहि पान के पत्ता ओहिमे रखो। छिट्टो लेबै इहो के? आँय? इहो के हाथ उठेबै? नहि। ई तऽ भारी ओहिमे होय। अथी है। भिनसर उठै छै। पाँच ठम अथी दियौ ना, माटी के पाँच ठम अथी दियौ राणा ना। माई के दै अर्घ छियै। दियौ ना। यौ, एलियै तऽ नहि देलियै या। कहाँ देलकै? पाँच ठम दियौ ना। कहलथिन तऽ हेनी ना देथिन। ये my, जरूरी न छै पबनिये वाली दै छै, पबनी वाली भिनसर छुए छै ना, ओकरा। हम नहि देलियै। हे भौजी, जे ठाड़ी दै है ना हाथ उठबै से अर्घ दै है राणा माय के, बुझलियै? तऽ दै छै यौ, लेकिन भिनसर के अगर हम नहि एलियै आगू भऽ कऽ तऽ ई नहि दऽ दै छै। ई कोई कर्मक है? अहाँके तऽ पताए है केहन है, कोन खाली खाय जाने है। गाहा न हो भैया, गाना गाहा न। आब उठाउ ने यौ। डूब जेतै राणा माय तऽ। केलवा के पात पारा उगेलन सूरज माला जाके झुके, केलवा के पात पारा उगेलन सूरज माला जाके झुके, हे कारेलू छठ बारतिया से जेकरा लागे, हे कारेलू छठ बारतिया से केकरा लागे, हमरो जे स्वामी कवने ऐसन स्वामी से उनके लागे, हमरो जे स्वामी कवने ऐसन स्वामी से उनके लागे, हे कारेलू छठ बारतिया से उनके लागे, हे कारेलू छठ बारतिया से उनके लागे, नारियल के पात पर उगेला सूरज मल जाके झुके, नारियल के पात पर उगेला सूरज मल जाके झुके, हे कारेलू छठ बारतिया से जेकरा लागे, हे कारेलू छठ बारतिया से केकरा लागे, हमरो जे बेटा बाने ऐसन बेटा से उनके लागे, हमरो जे बेटा बाने ऐसन बेटा से ओकरे लागे, हे कारेलू छठ बारतिया से ओकरे लागे, हे कारेलू छठ बारतिया से ओकरे लागे। प्रेम से बोलू छठी मैया की जय। चलो अब सामान सब उठाओ बउआ, हाँ। सब सामान सब सहित। चलू लाओ डगरा लाओ तऽ। कपड़ा आर अब चेंज करबे ला बउआ रे, पानी में से कपड़ा लाओ ता। हो भैया हियाँ पर चेंज करबा। हाँ हाँ तऽ की करबै तऽ? हियाँ पर जनी जाय सब, चला ना उधर कऽ लिहा। ए ला आई ठीक है तऽ कह देखियो तब भौजी। बाबू भैंसुर के कखनो हाथिए नहि करै छै, घर में तऽ करबे करै छै जे मोन। चला ना उधर साइड में अच्छा कऽ ठीक लिहा। है तऽ कनिया उठा उठा एकरा उठा सैत ओहिमे। एकरा सबके सैत अगरबत्ती के एते गारि दही ने बउआ। हाँ गारि दै छियै। अहाँ ऐसन करू, अहाँ कोनिया लऽ लू, हाँ, बुझलियै? ओकरा ढाकू तऽ। आ भौजी लोटा लऽ लेतै, हमरा घैला दऽ देब। तब सब एके ठैया रख लियौ ना। देखियौ तऽ हाँ सब लाउ। ओहिमे धरू ना, सब कोनिया घैला सब खाली हाथ हाथ उठ में गेलै ना। हाँ हाँ। ओकरा झाँप तऽ बउआ। आ ई कपड़ा निकाल कपड़ा दियौ। निकाल दे, ओकरा झाँप दी। उठाउ ना छिट्टा। तो भाईजी के ना देबै? देखियौ नहीं, चलू, अहाँ घरे जे दै ला पर देतै चलबै। छुएबै नहि। भाईजी अलगे से ले लेथिन। हुनका ले उठा दियौ। लेथिन अलगे से। उठाउ छिट्टा। माय गे माय कते भारी है, उधर राणा माय तऽ नहि बैठ गेलै छिट्टा। बहुत बोललियै है, चल चलू घैला लऽ लिअ। घैला लऽ लिअ अहाँ।